देह पेट दुखाइए। बाप रे बाप रे बाप रे बाप, ये बुढ़िया मौसी, एक बात कह, हमर सुख तोरा से देखल नहीं जाइ छौ हैं? कि तू कसम खैने छी जे तू हमरा परेशान कऽ कऽ छोड़बी? खाने तऽ मंगलियै अखन, की कहलियै अहाँके? खाना खाना कोनो एतना हम अथी भंडारी नहीं चला रहल छी, है ना? मेस नहीं खोलने छियै जे मुँह उठा कऽ चलि आ अंदर जे कनि खाना दिअ। खाना खाना के मतलब समझै छी? समझै छी खाना के मतलब? आ ओहि खाना के खातिर ना हमर घरवाला बॉर्डर पर लड़ै छै, कखन ओ छै कखन नहि छै, है ना? तब जाकऽ दू वक्त के रोटी हम खा रहल छी। आ तोरा की लगै छौ कि तोरे लए तोरे लए बनाबै छौ? आँ, बाहर हमर से मेहनत करैए, घर हम मेहनत करै छी। बेटा से कहीं गपो नहीं करबै छी। अच्छा, पहिने हमर बेटा रहिते ने अहाँके से आबे। सही बात कहली, सही बात तू कहली। पहिले तोहर बेटा तब हमर से, है ना? तोरा हम फोन धरा के दियो ताकि अम्मा माई के खिस्सा कहबी, बउआ रे हमरो रोज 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 घर में मालसाई होइ छौ करुआ तेल से, है ना? बउआ रे हम खाइ ले मांगै छी, तुमरा खाइ ले नहीं दै छौ, है ना? ई समाद कहे लगे, ई समाद के मर मर तोरा तोरा एको रत्ती लाज शरम नहीं होइ छौ जे कतौ डूबि धसि कऽ मरि जेबही? हाँ, मरि जेबही से नहीं होइ जीवन छौ? मरण अपना हाथ के बात छी जे कतौ जाके मरि जेबै। ठीक छै। अरे जीवन मरण अपना हाथ के बात नहीं छै, आगा के कहानी तऽ अपने हाथ के छै। रुक, तोरा हम बता दै छियौ। हे भगवान, ई ले। ई किया दै छी? दुनिया में तू जिया चाहे छी और हम तोरा अपना हाथे मारऽ नहीं चाहे छी, कियाकि ई बड़का पाप लऽ कऽ हम दुनिया में नहीं जिया चाहे छी। ऐसा भला है तो एहन गलती तोरो नहि करू। खुशी मिलतो, हमरो मिलत। अहाँके नहि देबऽ के मन यऽ खाना तऽ नहि दिअ, हमरा घरमे रहऽ दिअ, हम कहाँ जेबै? घर में तोरा रह देबो ताकि नौ दिन साँप नहीं डसे ले हमरा गे, डसे ले, ले धर। ई लऽ के हम कतऽ जेबै? कतऽ जेबही? जब तक मन हेतौ तब तक मांगि कऽ खइहे, है ना? आ जाहि दिना मन अरिया जेतौ ताहि दिना डूबि धसि कऽ कतौ मरि जो जो। छुछनरिया कहीं के, मन के आरिज केने रहियै मन के, आब लेकिन घर से निकलि देलियै, करेजा में ठंडक मिल। अकेले टांग पसारि कऽ खैबै आ सुतल रहबै, मुनसा पुछतै तऽ कहबै चलि गेलो, आब गेलो कतौ। चल देख। आइ गोरा मिलै छै तऽ देखा दै छियै। पाइ लेनामे बड़ नीक लगलै। सुनत सुनत, बाप रे, मतलब देखे के कहि देलखिन, बाप। नहीं नहीं, हम कहै लए जाइ छलियै कि 2-4 महीना के और मोहलत दिअ। अहाँ घरे पर जाइ छलियै। अच्छा, मने 2-4 महीना आरो हमरा टाइम दिअ। हँ, ओहि लए अहाँ घरे पर कहै लए, अहाँ जे हमरा हमरा घर पर कहै लए। हँ। ओहो हो हो हो। कुछ दिन बाप रे बाप, बहुते नीक बात गेल छै। लाज नहि होइया यौ? एकर ती शरम नहि होइया? अपना मनमे विचार नहि होइया? धत्। अच्छा ई बताउ, हम अहाँके सहूलियत जाइ छलियै घर पर कहै लए जे 2-4 महीना के और समय दिअ, तऽ एहिमे शरम के कोन बात है? हमरा शरम एहन के बात इंसान अहाँके कोनो मिलत छै? एहन इंसान हमरा सात जन्म में नहीं मिले। तऽ फेर अहाँ जब अहाँ घर बुझलियै पैसि ने? गेल छलियै कहै लए जे रुकि जाउ। नहि मिले हमरा सात जन्म में से कहलियै हन। पाइ अहाँ लेलियै, 2 साल पैसा के भऽ गेलै, अहाँ कहै छी हम आइ देबै, काल्हि देबै, परसू देबै, ओना थोड़ी होइ छै, से पहिले कहू तऽ। तऽ वएह लगन हम मोहलत मांगै छलियै, आरो एते जाँ एते दिन और 2-4 हमरा महीना और एहन मोहलत नहि चाही। तऽ केहन हमरा मोहलत चाही? पैसा चाही, बुझलियै? हमरा हम एहि दुआरे घर पर जा रहल तऽ छलहुँ। कहाँ से पैसा हम दू एखन? निकललहुँ, अहाँ टपकि गेलहुँ। टपल कहै लए जाइ छलियै, टपलबै हँ। की? अखन कहै कहाँ लए से दू जे पैसा? अखन पैसा उसा नहि है। अहाँ जहाँ से लाउ, बुझलियै? 4 महीना आइ रुकऽ 2 पड़त। साल से अहाँ खाइ नहि छी, पियै हँ। नहि छी, कपड़ा नहि पहिनै छी, अपन कोन काज नहि अहाँ अरे करै छी, जे एते हमर अहाँ पैसा रखने अरे छी से तते कहू। अहाँ बजऽ लगै छी, हम आँय? अहाँ फीज कऽ देबै अहाँ। फ्यूज केना नहि आँय? कऽ देब? हम जे से एते पहिले दिन कहू। 4 महीना रुकू ने। के हम अरे एक दिन नहि आब रुकब। लड़का हम बच्चा बड बाहर रुकब। गेल है, अच्छा। भेजे है, अहाँके घर पर पहुंचा देब जेना पाइ अहाँके लऽ गेलियै अहाँ बड़ा आ मुश्किल है। अहाँ एते खेलो आब झर होतै झर लड़का झर झर बच्चा। करै छी। बजेबै नहि? हाँ? झर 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 करै छी। झर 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 करै। सही आदमी के जखन लेलियै तखन झर झर। सही आदमी, सही आदमी बाप रे छियै। बाप, हमरा इंसान तऽ मिलबो नहि करत अहाँके बेईमान गाँवमे। तऽ कोइ नहि छै दुनिया। बेईमान तऽ अहाँ तऽ हैं? लगै छी, हमरा सब बेईमान अहाँ हम पर। छी? हँ, बेईमानियो करब जुबान अहाँ। खींच लेब, बेईमान बाजब तऽ ले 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 2 साल पैसा, पाइ के भेला, कहीं आ 3 कहै साल भऽ छै कि गेल। बेईमान। 1 साल तऽ ओनाहिते खड़े खड़े अहाँ बेईमान एक करै छी साल हमरा। खड़े खड़े बेईमानी करै छी। टोटल सूद मूड़ जोड़ कऽ लेब पैसा से हम अहाँ कहि दै सब छी। लऽ लिअ जोड़ के, हँ, लेकिन हल्ला हम नहि करू। आइ लेबै। 2 गोरा के जनाउ नहि। हल्ला समाज हम में माइक लगा के सबके अनाउंस कऽ देबै गाँव समाज में जे हमरो कनि बोरा इज्जत प्रतिष्ठा एहन है। एहन काम करै छै, कोइ 4 आना के नमक नहि देत अहाँके लऽ कऽ, बुझलियै समाज ने? में हमरा मान सम्मान है। एना हल्ला करबै, अगल बगल में सुनते लोग, दूगो जुड़ जेतै, की करतै? जखन बेटी के बियाह रहै तब की कहै छै कोइ नहि बैठत दरवाजा पर जे एहन कर्जा खोक छै एखन कऽ लेत मीठी मीठी बात बाजि कऽ काल्हि भने नहि देत आ जब की कहै छै हमरा दया लागि गेल दऽ देलियनि लऽ कऽ अखन हमरा घुमा रहल छल जिलेबी के तरह। देलियै तऽ ओहिके लेल आँय? बहुत बहुत शुक्रिया नहि अहाँके से शुक्रिया। बात नहि कहै छी अहाँके बुझलियै लेकिन अहाँ दू चारि मिनट टाइम दिअ आ हल्ला फल्ला नहि करू आ हल्ला करला से नहि अहीँके फायदा नहि हमरे फायदा हल्ला हम करबै हम हमर जाइ मान सम्मान छियै। घटि जेतै बुझि गेलियै मान हल्ला नहि सम्मान करू। नीक हेतै अहाँके हम ओ पाग लऽ कऽ जे अहाँ घुमै छी एते टाके से पाग के अहाँके हम नीचा करा देलहुँ जूता बराबर कऽ देलहुँ तऽ हमरा कहलहुँ पाग हमर बराबर रहतै अहाँके हाँ। पैसा मुंह पर फेंक देब यो फेंक देब यो फेंक ए, देब चुप हल्ला नहि करू यो चुप रहू फेंक देब, यो बड भऽ फेंक गेलै देब, लाज बड नहि भऽ होइए, गेलै। फेकू ने। इज्जत से बात करै छी अहाँके फेकू जे ने। हमरा धीरे धीरे इज्जत कहाँ फेकू धऽ दिअ ना, अभी फेकू ना अखन के अखन फेकू ना फेंक देब फेंक देब हाँ तऽ फेकू ना फेंक देब फेंक देब कथी मुंह पर ए, फेंकब गिन के जुआन खाली खींच 500 रुपया लेब हम, फेंकब से आ कहै टेंशन छी नहि लिअ पैसा हमरा फेका नहि चारि देब, ए। चारि महीना तीने महीना मे दऽ देब बेईमान अहाँके कहाँ के रहितै, बेईमान तऽ अहाँ छी बेईमान तऽ दुनिया बेईमान मे के केओ नहि एक साल के छै। खरे खरी एखन हमरा के? बेईमानी कर रहल छी कहला से भऽ जायत तीन आँय? साल पाइ भेल चारि साल के पाइ भऽ गेल चारि साल पाइ भऽ गेल सुइद लेब तऽ हमरा सुइदो देब नहि हमरा चाही पैसा तऽ चाही हम ओतेक नहि जनै छियै नहि तऽ हम भैंसी अछि ने घर पर वएह खोल कऽ लानब आउ ने। गाय छै ने वएह खोल आउ कऽ ने। हमर सजि जेतै पैसा। चोरिये में फंसा देब आ ओ से ए चोरी में चोरनिया हमरा चोरनिया चोरनिया ए चोरबा चोरबा चोरनिया डकैतबा चोरनिया बेईमान जा बेईमान आउ ने बेईमान कुत्ता से आते हैं हमें तड़पाते हैं वो चिट्ठी आती है ई बकरी वाली सबके बकरी वाली सबके नीक नहि होते हमर खेती के पूरा चढ़ा देलक का किए किया कने छी अपना नसीब पर कनै छी बौआ कथी भेल काकी आ ई थारी ई थारी लेके कहाँ जा छी अहाँ भीख मांगे जाइ छी भीख मांगे है काकी अहाँके तऽ पुतहु हइए तऽ भीख मांगे भीख मांगे के की जरूरी है हैं पुतहु कहाँ भेल अहाँके पुतोह है तऽ घर से बेघर कलकै बौआ रे बाप रे बेटा एहन से जे- कहियो गप नहीं करऽ दैया माने भैया से कभी कभी नहीं गप करे दे बाप रे ई तऽ- ये पुतहु के चाल रहते एहन एहन पुतहु के चाल रहते सब दिन दशा करैत करैत ई थारी धराइए आ भैया के भैया के अहाँ नहीं फोन करै छी केकरो से चोरा के हैं रे बौआ हमरा लग नंबर तंबर मोबाइल तोबाइल नहीं छै तऽ माने आइ निकालि देलक हाँ बाप रे समझ में नहीं आवे एहन एहन पुतहु के रहते ठीक है काकी अहाँ टेंशन नहीं लू जाइ छी 10 गो लोग के कहे लेल समझलिए आ आबै छी हम तुरंत आ ई चलू घरे अभी बाप रे बाप एते कहीं दुख देलखिन सासुके मिले हेगा घरे पर जाके कहै छी हम कहाँ गेलियै के छी हम बोरा चाचा कहथिन की भेलन काका आब हम किछु किछु सुनै छी जे अहाँके अच्छा लगैया किछु किछु सुनै छथिन हँ हमर कथी हम अरे कथी घर की वाला कहियै? तऽ छथि अहाँके बॉर्डर पर फौजीमे ड्यूटी करैत यहाँ जे बूढ़ी माँ जे है मसोमात हुनका जे दुख तकलीफ दै छियै ई अहाँके अच्छा बुझाइ है आँय? के पढ़ल लिखल कहलकनि लोक इएह हन सब काज काका? करै छी के कहलकनि काका जे हम दुख तकलीफ दै छी अरे गाँवमे हवा उड़ि गेल अहाँके पूरा अच्छा पूरा लोग काने काने भऽ रहल है कि देखियौ कि बेटा है अहाँके बॉर्डर पर आ हुनको पुतोहु अहाँके दुख दे तऽ ने हम समय जे पर दुख खाय लए दै दै छी छियै ने नहि समय नहि पर पानि दै छियै ने हम खाय लए दै छियै ने हम पानि दै छियै ने हम सासके रखै छियै ओकरा दुख तकलीफ दै छियै तऽ गाँवेके लोक दै छै गाँवेके लोक ओकरा रखने रहै एते दिनसँ आँय रखै छियै अहें सब कुछ करै छियै अहें लेकिन तऽ फेर ई कोन मुँह उठा एते कऽ दिक्कत नहि हमरा दियौ लग बजै देखियौ हमरा देखियौ समाज के नाते हमरा मालूम है ना तऽ अहाँके लेल समझाबै लए कहलियै अपने से समझा दै छियै बूढ़ है माता पिता है अहींके हेतै सब कुछ अहींके है आ हुनका दिक्कत नहि दियौ हम एतबे हमरा से रिक्वेस्ट है ओकरा रखियौ एगो काम एके करथिन गो काका। बेटा पुतोहु नहि नहि काका ई तेसर तऽ कोइ हैये नहि है काका एके गो बात करथिन आब ई हमरा समझा देलखिन हिनकर बात हम समझि गेलियै हम चाहै छियै जे ई लऽ कऽ बुढ़ियाके एक महीना रखथिन ई अपना घरे आ ओकरा खिया पिया कऽ देखथिन दबाइ बीरो कऽ कऽ देखथिन तब पता चलतनि जे उ कते गलत छै हम कते गलत छी अच्छा ई बताउ के पुतोहु सास- नहि होइ छै जे चाहै छै हमरा अपना सासुके घरमे राखी आ सेवा करी आँय आब उ सास- बुढ़िया जे घिनै फिरै छै तऽ ओहिमे हमर गलती छै देखियौ गलती अहाँके नहि है आ हैयो है दुनू बात है एहि दुआरे कि हुनका अगर सेवा सजा करबै आ टाइम पर सब कुछ देबै तऽ किया कतौ ओ कहतै ककरो एगो बात कहथिन काका ओ बच्चा नहि छियै जे ओकरा गोदीमे कऽ धऽ लेबै आ सौंसे गाँव हम बौआयल फिरबै बूढ़ बुढ़ाँठ छै आँय अरे अङ्गना घरमे हमरा काज रहैया 12 गो हमरा व्यवसाय रहैया करैके हम भरि दिन जे ओकरा पजरा धैने रहबै तऽ से हेतै नहि ने अहाँ हेतै पजरो नहि राखियौ ओकरा टाइम पर चाय आ पानि देलियै आ खाय लए देलियै तऽ की भऽ गेलै दूगो रोटी देबै से की भऽ गेलै कतौ दूरा दरवाजा पर बैठल जब रहतै बहक पता तखन से तोरा समझाबै छियौ तऽ समझमे नहि आबै छै है, इज्जत के ठीके बात तोरा कहा के समझमे मुँह नहि खराब है आबै छौ अहाँके बहक पता हैं? चाय पानि हम नहि दै छियै तऽ तोहर बहु दै छौ तोहर पुतहु दै छौ सारा धुआ हेजा वाला मारकी वाला टुनकी वाला रे हमरा लोग आँय? ठीके मोछ कहलक के हँ फलका कि गेलौ फौजी हमरा के घरवाली छोड़तै बड़ी ना? बदमाश है तऽ सही बात कहलक हन हाँ अहाँके हाँ ठीके सबके हम घरे रखी घरे छी जाके हम तोला कराई एहिमे अथी कने फिरै छियै, मुँह देने फिरै छियै से हम अरे एकर बदमाश। लाज लाज नहीं है जे ला बोला तो से तोरा केना बात नहि कयल होइ जाइ छौ है पता। हाँ? ला तो तोरा नहि होइ छौ हम तऽ लाज स्थिर नहि से बाजै छियै, तोरा तऽ टेंशन नहि लगली। सीखबै ठीके, सही में बुढ़िया के दिक्कत है। बुढ़बक हमे सबसे गाँव में एगो फौजिया के बहु बुढ़बक छै जे जकरा मन होतो से तो हमरा नहीं सिखबै नहीं सही बात है, सही बात है, लोग कहल सही बात है, हमरा सब पूरा एकदम हम भेने हां त की बदलि गेल, विश्वास लोक- बदलि गेल लोक आब। हमरा बदमाश कह के की करत? हाँ? लोक हमरा बदमाश कह के की करत? हां आप कुछ नहीं कह सकते बुढ़िया के, से कुछ बुझ लियो। ए, आबे हे हाँ, तऽ हम की? फोन नंबर तऽ पता काकी, करै तू छी। टोपला कौरा। हम अहाँके तू घर वाला के टोपला फोन कौरा। करै छी, बुझि गेलियै? आ सब बात हम कहि घरवाला देबै, के। सब बात जकरा कहि कहै के देबै। छै कहऽ गन। जकरा कहै के छै कह। लड़का एहन हो सकल है ने, ओ सुनि गेल ने तऽ पाती पाती दे देत घर में। नहीं नहीं आ काटि के नहीं गाड़ि देत तोरे घरमे। घर में जाके हम रहे बुझि गेलियै? तोरे घर में जाके रहे ओकर बेटा बड़ी है, हाँ। माँ के बिना तो रहि नहीं सकै एक मिनट, माय लेकिन के कुछ बिना। भी कहलिए। इहे बहु पता से, इहे बहु पता से हमरा से के सन कइने रहिए, इहे बहु पता से हमरा। नाच किया करै छी चारू तरफ? हाँ? नाच नाच नहि करै छी करब तऽ की? झूठो के? हाँ? बेगर मतलब नाच नाच नहि के करब तऽ की? नाच के नहि सारा घुरे दुआ तहिने रे। गारि दे हमरा ढबा हमरा ढबा से ढबर की बजो है, गारि दे बजबै बेगर ने। मतलब के। गारि नहि देबै नि एलखिन हन हमरा पढ़ि घरमे लिख के पाँच इएह सब से केलक, तू करी। संस्कारे नहि है तोरा। तोरा हैं? छै संस्कार तऽ जान तऽ अपना द्वार पर तू नाक कान कटब फौजी के, से तऽ बुझि कहै गेल? हँ जेहन तोरे कहै छै ने पाहुना कटे, हैं? तोरे नाक कान पाहुना। कटब जे नट्टी तोरे निकालि के। पाहुना की नट्टी कटे निकालि के जे नाच के तू नहि घोरे है ओहि नाच नहि नाचनिया कर। छली बुझा पड़े हमरा बुझा। तोरे बहु नचनिया हतो, तोरे दादी नचनिया ला, हतो, जोन होय तोरे ओकरा नानी नचनिया आबे हतो, दऽ फौजी के, पता आबे हमरा दऽ। नचनिया ए, बनिया। नचनिया की नाच कऽ के देखबै छौ हमरा? सारा दुआ तै गारि दे है लब लब करे है। उठा ले तऽ चलि एतौ हमरा बाप रे बाप, खेत पर गेल छलियै, घास एहन- बिहनी सब सबटा काकी की यै। यौ बौआ यौ। केकरा गाड़ी देते जाइ छियै? यौ गाड़ गाड़ि ककरा पढ़बै से कहू पहिले। घसवाहिनी सब यऽ ने? हाँ। सबटा खेत में एकदम बथुआ साग तोड़े वाली सब पूरा बर्बाद अरे कऽ ओ देलकै। सब तऽ बर्बाद गहूमो करे के दे। तोड़ ताड़ि देलकै हन, बुझलियै? कहलू काकी, एगो बात कहके छल। कोन बात कहब? अरे हमरा तखन ने। रास्ता से आबै छलहुँ खेती से ना, तो लाली काकी नहीं है? हाँ। जेकर बेटा जे फौजी में है। की भेलै से? अरे ओकरा देखलियै भीख मांगैत ये। भीख मांगे? भीख, देखियौ बेटा फौजी में है, ओकरा भीख मांगे देखलियै। पुतहु कहै कि पुतहु निकालि देलकै, डेली झगड़ा लड़ाई करै छलै। हे भगवान, पुतहु निकालि हाँ देलकै अभिये हन? हमरा मिलल है तऽ ओहे कहलियै टेंशन नहि लू काकी, हम जाइ छियै पूरा लोक सबके कहै लेल, अहाँके दिक्कत नहि होइ। यौ केहन छै ई औरत यौ? औरत छै कि जलाद छै? हे, केना साउस के माने कि घरवाला के माने कि है ड्यूटी पर आ ये घर वाला हेतै कतऽ बॉर्डर पर से पहिले बेचारा ओ कहू। अपने देश के सेवा करे है, ई माइयो के एकर सेवा नहि करे है। ई आदमी नहि छै, बुझलियै ने? ई जानवर छै। एकरा पूरा समाज एना- मिल कऽ, बुझलियै? गांव खराब होते आ ना। जाओ, गाँव तऽ खराब हेबे करतै, लेकिन एकरा जाओ आ सब आदमी मिल कऽ कहबै, आ नहि अथी हेतै तऽ एकरा घर से भगा देबै। भैया अपना माँ बुझलियै? माँ गाम से एकरा भगा घर देब। माने गांव घर छोड़ के अपन देश के सेवा करे है, ई सब ठीक नहीं ना होय है। ई ठीक केना बात भेलै? आइ तक पुतहु गाम होके घर में ना- ई कहियो भेल छलै हन से पहिले कहू तऽ। आइ ई केलकै हन, काल काल्हि सब देखा भगेतै। देखा देखी से आँय? सब साउस के बिगलेते। एकटा काल हमरो घर में बीमारी- होते। एकटा बीमारी अगर गाँव में होइ छै तऽ पूरा फैल जाइ छै। नीक बात छिपल तऽ रहै ओहे छै, हम खराब कहलियै- बात कतौ नहि छिपल रहै बहुत छै, कहने बुझलियै? छल, कहने छलै बहुत। कानतै केना ने यौ? थारी लऽ कऽ भगा देलकै हन, बाटी भीख लऽ कऽ मांगे भगा- है, भीख मांगे लेल भीख भेज दे। मांगे छै? हाँ आब सेहो हमरा वला झगड़ा एकदम लड़ाइ लोकके फटल होइ उटल छै। फटल साड़ी, आब साड़ियो से कपड़ो सब छीन लेलकै। बुझियौ, आ हम की कहै छियै, लोकके झगड़ा लड़ाइ होइ छै ने तऽ लोक अपन चलि गेल कनि तऽ ई- दोसरो अंगना टहलि झगड़ा गेल, तऽ से झगड़ा बात भेलै झगड़ा हन। लड़ाई करे वो अलग बात है, ई तऽ तऽ घरे तऽ- से निकाल देलकै, भीख मंगवाबे है, हैं? घर में टोपे नहीं दे है। यौ केना ककरा नीक हेतै से कहू हाँ तऽ? तऽ जइयो दू चारि गो लोग के माता कहै लेल पिता हमहूँ जाइ। लोकके गंगा समान होइ छै से पहिले कहू। जे माय बाप चारिटा बच्चा के पोस दै छै आ एकटा आ माय बाप जकरा- पहाड़ भऽ जाइ ओहे छै। ना पहाड़ है आँय? ओकरा एकटा माय बाप पहाड़ भऽ, देखो तऽ केना ई झगड़ौनी लीला केलकै खानदान हन। के हमरा लागे ओकर पुतहु, झगड़ौनी हैं? की, ओकर खानदाने छै ओहने, ओकर माय भगा देने शादी में हेतै नहीं ओकरा लागे छलै दादी ओकर के। पुतहु एहन है। ताहि ई तऽ दुआरे ई भगेलकै हन। आ ई फौजी के घरवाली छै। सब फौजी के नाम भए- खराब करे है। केना ककरा बियाह कऽ लेलकै, केहन एकर खानदान छै, क्या नहि गेलियै की हमरा ठीक है कहू। काकी, हम जाइ छौ, हम सबके बुझलियै? कहै लेल, अहाँ जइयो। ठीक छै, जाउ। ठीक है। हमहूँ सबके हाँ, ठीक है, कहबै ठीक जे है, हमरा ठीक। घर एतै, हम तऽ ककरो अंगना नहि। मम्मी गे, जे हम कलुआ एहन हालमे एहि छिपा लऽ के की कऽ रहल छी अहाँ? भीख मङ्गै छियै बेटा। भीख मांगै छी? ये की भेलै, केना की? तोर या- कनिया हमरा घर से निकालि देलकै। हमर कनिया ये? फोन तऽ हम करैत रहै छलियै तऽ तू तोरा दिया पूछैत रहै छलियै हाल समाचार, तऽ बड़ नीक है, बड़ नीक है कहै छलै। कहियो तरस गेली तोरा से बात करऽ लेल, कहियो नहि आब बात बता करै लेल। तऽ हमरा से कहियो बतियेलही तू कि एना एना हाल है? आँय, तऽ ई तऽ संजोग से हमरा एकाएक छुट्टी भेल हन तऽ हम कहलियै कनि जाइ छी, भेंट मुलाकात भऽ जेतै। बता। हमरा लग ने मोबाइल छै ने नंबर, ककरा से बात करती? अब बता, हम वहाँ जंग लड़ै छलियै आ तू यहाँ जंग लड़ै छली। आँय, एते दुख गे? चल चल, देखाबै छी, मौगी के रही नहि देबै रात एहन बाबा, करम। हमरा इम्हरे रात देतो जो। गे जायके जरूरी नहीं है, बुझली? आ कतऽ जेबही गे? गे तोहर बेटा छियौ गे, पुतहु नहीं रहते तऽ नहीं रहते, हम तोरा देखभाल करबो। लोग बताते गाँव घर में की कहते थे कि फौजी के माय एना एना भीख मांगे है। हमरा तो सुन के आश्चर्य लग रहा है। चल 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 ये चल ना घर, तकर बाद जे जे होते से देखेबो। चल